जतेक भी साथी टिकटॉक यूजर छी, जतेक भी साथी टिकटॉक चला रहल छी, सभे साथी के लागि एगो बुरा खबर, एगो दुखी खबर है साथी सब। साथी सब, अहू सबके ई न्यूज सुन के बहुते दुख होते। साथी, हमसब दिन राति एक कऽ दै छियै टिकटॉक वीडियो के लागि, हमसब बहुत मेहनत करके टिकटॉक बनबै छियै, लेकिन साथी सब, हमरा सबके वीडियो पर 1000 व्यूज, 2000 व्यूज, 1 लाख व्यूज, 10 लाख व्यूज अबै छै, लेकिन साथी सब, ओहिके पैसा नहि मिलै छै। साथी सब, व्यूज के पैसा नेपाल में नहीं दे रहा है, कोन कोन देश में दे रहा है, साथी अहाँ सबके हम जानकारी देबऽ चाहै छी। जतेक भी साथी छी, बहुत मेहनत करके टिकटॉक वीडियो बनबै छियै और हमरा सबके वीडियो पूरा वर्ल्ड में जाइ छै, पूरा देश में देखै छै, लेकिन साथी, वही देखै छै ताहि के पैसा हमरा सबके नहीं मिलै छै। तऽ साथी, कोन कोन देश में व्यूज के पैसा मिलै छै, 1000, 2000, 1 लाख, 10 लाख, एहि व्यूज के पैसा कोन कोन देश में दे रहल है। साथी सब, हमरा सबके वीडियो पर जब व्यूज अबै छै तऽ हमसब बहुते खुशी होइ छियै कि हमरा वीडियो पर एते लाख व्यूज चलि आयल, एते हजार व्यूज चलि आयल, लेकिन साथी सब, सिर्फ व्यूज अबै छै, लेकिन ओहिके पैसा नहि मिलै छै। एगो प्रोग्राम है साथी सब, क्रिएटर फंड के। क्रिएटर फंड के मतलब ई होइ छै कि जै देश में क्रिएटर फंड अवेलेबल है, वही देश में वही देश के जनता, वही देश के लोग टिकटॉक पर वीडियो डालै छै तऽ व्यूज जे अबै छै, 1000, 10,000, 1 लाख, 10 लाख, एते व्यूज जे अबै छै, तऽ साथ ओहि व्यूज के पैसा मिलै छै। लेकिन नेपाल में ई कैंसल कऽ देने छै। क्रिएटर फंड के जे प्रोग्राम छै साथी सब, नेपाल में से कैंसल कऽ देने छै टिकटॉक कंपनी। ताहिके कारण से अपना सबके नेपाल में केतबो टिकटॉक पर व्यूज चलि एतै, केतबो लोग अपना सबके वीडियो देख लेतै, ओहिके पैसा नहि मिलतै। तऽ साथी सब, कोन कोन देश में व्यूज के पैसा मिलै छै, अहाँ सबके जानकारी के लागि बताबऽ जा रहल छी। साथी सब, व्यूज के पैसा अमेरिका में मिलै छै, यूरोप में मिलै छै, इटली में मिलै छै, फ्रांस में मिलै छै और साथी सब, जर्मनी में भी मिलै छै। जब वही के लोग सब टिकटॉक पर वीडियो डालै छै तऽ व्यूज अबै छै, लोग सब वीडियो के देखै छै और ओकरा सबके व्यूज के भी पैसा मिलै छै। तऽ साथी सब, ई बहुत एगो दुखी खबर है जे नेपाल में क्रिएटर फंड के जे प्रोग्राम छै, ओ कैंसल कऽ देने छै और जतेक भी टिकटॉक यूजर छै नेपाल में, साथी सब, एगो अपना सबके लागि एगो बहुत बड़ा दुखी खबर है। साथी सब, नेपालो में अवेलेबल होबऽ वाला छै, लेकिन ई कहल नहीं जा सके कि कब, कते दिन के बाद क्रिएटर फंड के जे प्रोग्राम छै नेपाल में चलि एतै, ओ अभी फिक्स नहीं भेल छै। और यदि फिक्स भऽ जेतै, यदि नेपाल में क्रिएटर फंड के जे प्रोग्राम छै चलि एतै, तऽ साथी सब, पैसा के वर्षा होतै, वर्षा। साथी सब, नेपाल में टिकटॉक क्रिएटर जते भी टिकटॉक साथी सब बना रहल छी, सभे साथी के लागि टिकटॉक कंपनी पैसा के वर्षा करतै, जब अपना सबके नेपाल में क्रिएटर फंड के प्रोग्राम अवेलेबल भऽ जेतै।